What वृक्ष के पूजन और सावित्री सत्यापन के कथा स्मरण करबाक विधानक कारणे ई व्रत वट सावित्री के नाम सँ प्रसिद्ध अछि। मिथिलांचल में एहि व्रत के बरसाइत के रूप में सेहो मनायल जाइत अछि। सावित्री भारतीय संस्कृति में ऐतिहासिक चरित्र मानल जाइत छथि। सावित्री के अर्थ वेद माता गायत्री और सरस्वती सेहो होइत अछि। सावित्री के जन्म विशिष्ट परिस्थिति में भेल छलनि। कहल जाइत अछि जे भद्र देश के राजा अश्वपति के कोनो संतान नहि छलनि। राजा संतान प्राप्ति लेल मंत्रोच्चारण संग प्रतिदिन 1 लाख आहुति देलथि। 18 वर्ष धरि ई क्रम चलैत रहल। एकर बाद वट सावित्री देवी प्रकट भऽ के वर देलथि जे राजन अहाँके एकटा तेजस्वी कन्या पैदा होयती। सावित्री देवी के कृपा से जन्म लेबा के कारण से कन्या के नाम सावित्री राखल गेल। कन्या नमहर भऽ के बहुते रूपवान भेलथि। योग वर नहि भेटबा के वजह से सावित्री के पिता बहुते दुखी छलथि। राजा कन्या के स्वयं वर ताकै लेल भेजलथि। सावित्री तपोवन में भटकै लगली। ओतय साल्व देश के राजा धुमतसेन रहै छलथि, कियाकि हुनक राज कियो छीन लेने छलनि। हुनक पुत्र सत्यवान के देखी के सावित्री पति के रूप में हुनक वरण केलथि। कहल जाइत अछि जे साल्व देश पूर्वी राजस्थान या अलवर अंचल के आसपास छल। सत्यवान अल्प आयु के छलथि। ओ वेद ज्ञाता छलथि। नारद मुनि सावित्री से भेंट कऽ सत्यवान से विवाह नहि करबा के सलाह देने छलथि, मुदा सावित्री सत्यवान से बियाह कऽ लेली। पति के मृत्यु के तिथि में जखन किछे दिन शेष रहि गेल छल तहन सावित्री घोर तपस्या केने छली, जहि के फल हुनका बाद में भेटल छलनि। मिथिलांचल में एहि पाबनि में बोरा गाछ में जल चढ़ाओल जाइत अछि तऽ नवका बाँसक बियैन आ तारक पंखा से बोरक गाछ के होकल जाइत अछि। व्रतालु स्त्रीगण एहि दिन प्रातःकाल निष्ठ कर्म कऽ सासुर सँ आनल कपड़ा पहिर सखी सहेली संग मंगल गीत गाबैत बोरक गाछ के पूजैत छथि। व्रती महिला निष्ठापूर्वक गौरी या विसर के पूजन कऽ अंत में सत्य सावित्री आ सत्यवानक कथा सुनैत छथि। पूजा समाप्ति भेला के बाद घर पर फूलल बूट सेहो बाँटल जाइत अछि। सावित्री आ सत्यवान जीवनक कथा सँ ई व्रत जुड़ल रहबाक कारणे एहि बातक लेल ई महत्वपूर्ण मानल गेल अछि। वीडियो बनै छै। Oh,